तोरा बुझलियै होतगर छै ए, ओ तऽ जाँच करै लए मुँह तऽ हम भेजने रहियै। ए, उहे तू हमरा भात में दऽ कऽ खुआ देले गे। आइयो। हाँ। अनाहिते रहबै? की? कि हमरा इलाज करेबै से कहू ने। इलाज तऽ हमहूँ उएह सोचै छै कि अहाँके इलाज करू। एते दिन शादीके हो गेलै, एको गो बच्चा उच्चा नहि होल हन। अरे एते जग डॉक्टर से देखेलिए, बुझलियै? हाँ। तऽ हम अहाँके की कहै छी? की? एगो नया में डॉक्टर एलै हन, बुझलियै? हाँ। उ डॉक्टर खोखा कहै छियै। डॉक्टर खोखा? हाँ। हाँ। तऽ उएह डॉक्टर से देखा लेब, तऽ हुनका बजाउ ने, बजेबै तब ने। अच्छा ठीक यऽ, तऽ अहाँ घर पर आराम करू, हम बजेने आबै छी खोखा डॉक्टर के। हाँ तऽ ठीक छै, जाउ। देखै छियै अपना सब पीछा पीछा लोक सबके बियाह भेलै से देखै छियै, ननका बुढ़का ननका बुढ़का सबके न, छै सबके, हाँ। देखै छियै गोदी में सब गोदी में खेलबै बच्चा छै, सब खेलै हाँ, है। हमरा अहाँ एनाहिते छी सब। आ एते दिन हो गेल अपना सबके शादी हाँ। करे के, नहीं बच्चा, आ लोको सब ताना मारे है अखन अगल बगल। सब हमरा बजिनिया कहै छै। हम निकलै छियै तऽ हमरा सब की कहै छै? बजिनिया एलो, मुँह झाँपि ले, से कहै छै हमरा। अच्छा की करबै, ई सब सब भगवान के महिमा। हम खोखा डॉक्टर के बोलेने आबै छी की? हाँ, ठीक छै। जब जाउ। तक अहाँ घर में आराम करू। हाँ, जाउ अहाँ, हम आराम करै छी, जाउ अहाँ जल्दी छिन। बाप रे बाप, सबके देखै छियै बियाह के भऽ गेलै, हमरो तऽ बच्चा भेनाइ जरूरी छै ने। हमर दुनिया अन्हार भेल यऽ। देखै छियै आइ हमरा घरारी पर एकटा मुसरी नहि भऽ रहल है। आँय, आ ओहि डॉक्टर से जे देखा लेती आ हमरा जे भऽ जाय तब तऽ नीक रहैत ने, आइ हमरो अँचरा खुलि जाइत। हे भगवान, केहन हमरा देलियै अहाँ से पहिले कहू। हम डॉक्टर खोखर बाजै छियै। अरे पुरखो पट्टी में देख लियै पेशेंट। डॉक्टर साहब। हर पट्टी जाय के है आ हर पट्टी के ओ बाद डॉक्टर साहब। जीवर जाय के है। वो फोन पहले रखे ना, सुना नहीं दा। की भेलौ? तोरे नाम है खोखा डॉक्टर? हाँ, डॉक्टर खोखर। हमर घर भेलै राय साहब पोखर। अच्छा चलो तऽ कनी घर पर हमर कनी घरवाली के देखबै के है कल। अरे हमरा जीवन में पेशेंट देखे के है। चलो ना, पहले कनी हमर घरवाली के देख लिया तऽ जइहा जीवन में। अच्छा अच्छा अच्छा, तोरे पहले देख लिया पेशेंट हाँ, का? हमरा नहीं, हमरा घरवाली के। ओ तोरा घरवाली का? हाँ। की भेलौ हुआ? चलो ना, रास्ता में थोड़े बते। ए, अहाँ मोबाइल राखू, कि पहले हम जीवन में देख लेबै, ताहिके बाद जेबै पुरखो पट्टी। कनी पुरखो पट्टी में देख लेलियै। डॉक्टर साहब। आ की बात छौ रे छौरा? कनी रुक, मोबाइल काट दे। हाँ, की बात छौ? हम तऽ अहाँके भरि रास्ता बताबते चाहै छली, लेकिन अहाँ खुदे फोन पर छली ध्यान देने। अरे झोरा छाप डॉक्टर छियै, आ नहि बतियेबै तऽ काम केने तऽ की भेलौ? समझली कि झोरा छाप छै। कनी परसेंट के बात सुन लियौ, की तकलीफ के वजह से अहाँके आयल बोलबै ला। हाँ तऽ बाज ने, दवाइयो लिअ पड़तै ने। हमर घरवाली जे है ने, हाँ, ओकरा कते 10 साल 15 साल हो गेलै बच्चा के, बुझलियै? बच्चा नहि होय शादी के, और घर के अगल बगल के लोग सब ताना मारे, बझिनिया बझिनिया कहे। अरे ओकरे बा। कन देखबे के है ओकरा, जे बच्चा रुकबे नहि करे है। और बा, हमर नाम की छै से मालूम छौ? डॉक्टर खोखर आ राय साहब पोखर। उहे लऽ हमर बताइए घर भेलै बोलबै ला। लहेरिया सराय से पश्चिम। चल तऽ देखै छियौ, चल ना। चलो ना। चल। कहाँ गेलियै? दरवाजा खोलू ना, डॉक्टर साहब के बोला के लेलहुँ हन। आबि गेलियै? हाँ, आबि गेलै आबि डॉक्टर गेलियै। साहब। आउ। डॉक्टर साहब खोखर, राय साहब पोखर। अरे बा, की भेलै यौ? बैसू, पहिले बैसू। हाँ, बस यार। हाँ। कहियौ ने डॉक्टर अच्छा। साहब के बैठै लए। रुकू, हम पहिले देख लै छी। हाँ, कनि अच्छा से देख लियौ डॉक्टर साहब। नहीं, देख ले छी ना, एम्हर घुम आ। आइयो। हाँ? डॉक्टर साहब। हाँ। हम अहाँके लेलहुँ हन, देखबै हम अपना घरवाली के कि हमरा देखबै ला? हमरा तकलीफ नहीं है, हमरा घरवाली के देखबै के, चेक करबै। ओ घर वाली के? हाँ। हमरा भेल कि तोरा मोन खराब छौ। नहीं नहीं, हमरा नहीं। नहीं मन खराब है। अरे अरे बा। डॉक्टर साहब, अहाँ अरे सुने, बैठ हमरा के- देखबै के छै। हम नामी गामी डॉक्टर साहब छियै। है, जल्दी ला रे, सुता ना। सुतैयै? हाँ, सुतेबी नहीं, बैग रखने रह। हाँ। सुताबे पड़ता। हाँ, सुता। सुतियौ ने। हाँ। सुतियै? हाँ। तऽ एहिमे अहाँ सुतै छी? हाँ, यही हम अहाँ सुतू ने। अरे बा, ए मने सुता ने रे। ऐसा करू ना, आई सुतू ना आई। भगवान खैला राजा। सैया लैका ऐसे सुत जाला कोरा में। सैया लैका से सुत जाला कोरा में, सैया के बिछौरा में। अरे डॉक्टर साहब, यहाँ ई की करै छै यै? अरे देखै छियै। अहाँ के लेल बीमारी चेक करबै ला, तकलीफ चेक करै ला, कि अहाँ गाना गा के की करै छियै रोमांटिक? अरे तू हमरा बेवकूफ समझै छै? हमर नाम छै डॉक्टर खोखर राय साहब पोखर। बुझली कि खोखर डॉक्टर। हाँ। लेकिन डॉक्टर छै तऽ डॉक्टर तऽ तोरा कैसे ने चेक करबै? अच्छा करै छै। हाँ। डॉक्टर साहब, तऽ अहाँ एना किया चेक करै छियै? एना चेक कयल जाइ छै देखी, के परसेंट के? जकरा धिया पुता बेसी दिन पर होइ छै तऽ हम एना कऽ देखै छियै। फेर ओना के देखै छै, एना कहीं देखल जाय? हाँ, तऽ ई टाइम ठीक से देखियौ पहिले। अच्छा। देखियौ ठीक ने। से देखै छियै। हमरा लागै पढ़ि रहू। पगला बा डॉक्टर। पढ़ि रहू। हम पढ़ै छी, अहाँ देखबै। अच्छा। हम ध्यान दै छी, अहाँ पढ़ू ने। हाँ। टेंशन कला। हाँ, तू अहाँ स्थिर रहू। हमर नामी गामी डॉक्टर छै, हमरा कते कते दूर के लोग चिन्है है, मालूम है? कते कते? छपरार से लऽ कऽ, हाँ। बिस्मी गाछ से लऽ कऽ, हाँ। आ मंठ पर से लऽ कऽ, हाँ। बुझलै के बरुआर से लऽ कऽ, हरिपट्टी से लऽ कऽ, अच्छा बुझली। जीवर से लऽ कऽ। दिल्ली बम्बई नहि ने चिन्है है आ, का? सब चिन्है है। अच्छा, पहिले हमरा पहिले चेक करू हमरा कनिया के, बाद में अहाँ अपन हाँ। पहचान बनायब। गे सुतल रही बोरा पर, गे मोन चलि गेल अरे तोरा। डॉक्टर साहब, अहाँ ई की करै छियै यौ? केना केना करे है यौ? देखै छियै ने। चेक करे ला एलियै हम कि नहि, हम एलियै हन? सुतबै बाप। अरे तू बता, भऽ गेलै या? बता हम कि बताता अहाँ छियै? डॉक्टर चेक करै छै बीमारी के। पूरा ई नहि, एना कऽ के देखै छै। अरे पूरा इलाका जवार के बान्हि कऽ ताहिके बाद हम देखै छियै। एहि जे पाँच गाँव है, राम गाँव है, हरलपट्टी है, थलवारा है, सिनवारा है, गढ़वारा है, ई सब मोरो भगवान, डरहर, हाँ। डॉक्टर साहब पाला पड़ि गेल हन। सुनू ने डॉक्टर, कतौ एते बजले। अरे बौआ। की? अरे तोरा कनिया के पेशाब के जांच हेतौ। पेशाब के जांच होता? हाँ, तब ने बुझबै बौआ छै कि नहि तऽ आइ छै। तऽ पेशाब नहि होत। हाँ। काल मिलत पेशाब होत। काल्हि पैसा नेने भी? हाँ। तऽ हमरा घर पर नेने आबी है। घर पर? हाँ, हमर नाम की छै? अच्छा, की? डॉक्टर खोखर, आ गुमती के बगल में छै राय साहेब पोखर। अच्छा, ठीक छै, हम हाँ। लऽ के भेजा दे पेशाब, ठीक है? हाँ, पक्का भेजा देबी? हाँ। हमरा फीस दऽ दे। हम फिर देख लेलियै, फीस नहि लेबो तऽ काल्हि हम सुनू ने। हाँ। काल्हि जायब हम ने पेशाब चेक करबै ला, तऽ वहीं पर हम फीस लऽ कऽ आयब। ओतै फीस लऽ के आबी? हाँ। देख, सीबीसी के लै छै 500 रुपैआ। हाँ। यूरिन जांच के लै छै 500 रुपैआ। हाँ। आ एगो बात जानै छी? की? एगो अल्ट्रासाउंड सेहो करा लिअ। अच्छा, ठीक छै, ठीक छै। हैं, चल ना। हाँ। है, हमर आला बैग में रख, हमरा पहुंचा देबै। हम रख दिया बैग में। हाँ। चलू डॉक्टर साहब। अच्छा, चलू। अहाँके छोड़ि दै छी। हाँ, हमरा आगू छोड़ि दिअ। बूढ़ सूढ़ डॉक्टर। डॉक्टर देखलकै, आब की होतै नहि हेतै, हेतै की की, हमरा तऽ किछु नहि फुराइए, की करियै नहि करियै से। डॉक्टर खोखर, खोखर यो, डॉक्टर खोखर। की भेलै? की काम छै? डॉक्टर साहब नहीं है? नहि, डॉक्टर साहब नहि छै। अच्छा, नहीं है ना, तो ई डॉक्टर साहब के दऽ देबै, ठीक है? कहलकै छल लऽ के आबै ला। अच्छा, ठीक छै। याद से दऽ देबै डॉक्टर साहब के। ठीक छै, आ जेतै तऽ हम दे देबै। दुलारी, ये दुलारी, ये बाजू ने, कतऽ गेलहुँ? की कहै छियै? गरी हे, जल्दी खाय लए एक लोटा पानि लाउ ने, थाकि गेलहुँ। कते गाँवमे पेशेंट देखलियै या। खा लियौ पानि। अच्छा, पानि लाउ। आहा, कनि पैर हाथ धोइ लै छी। हँ, जाउ। अच्छा, धोइ लै छी, रुक। आह, आबि गेलहुँ। की सब बनेलियै या? बैसू। अच्छा, ठीक है। बाप रे बाप, भरि दिन पेशेंट देखैत देखैत रुको पट्टी जीवर सबमे तंग भऽ गेलहुँ। हँ, खाउ, खाउ। हम खाइ छी। चला जेतै। बड गर्मी छै, पंखा नहि यऽ, कनि पंखा लाउ। गर्मीमे कते लोक बीमार पड़ि गेलैया, बाढ़ि से आबै वाला है। कनि पंखा नेने आउ, बड गर्मी छै। हाँ हाँ। अस्थिर से खाउ ने, केना खाइ छियै? भूख लागल छलै ने। अच्छा, लिअ। हाँ। खाउ खाउ। भूख लागल छलै, ताहि दुआरे खाइ छियै। हाँ, हाँ, खा। नहि यै, भात दालि तऽ छै, एहिमे घी अचार कहाँ देलियै? अचार तऽ नहि छै, लेकिन घी छै। तऽ जल्दी नेने आउ, अचारो हेतै, जल्दी नेने आउ। हमर कनिया बड मानै छै हमरा। हम डॉक्टरी नहि करै छियै, हमर नाम छै लिअ। दालि के स्वादे बदलि गेलै। या ये देखू, कोन घी लगा के देलक? या देख बे। हैया लिअ। आ मियाँ के मियाँ। की भेलै? की भेलै? की भेलै? काहे करै छियै? एना काहे करै छियै? नहि करू, नहि करू, नहि करू, नहि करू। की भेलै? की भेलै? की भेलै? जय बोलिया, जय बोलिया। हाँ? ए, तोरा बुझलियै होतगर छै? ए, ओ तऽ जाँच करै लए मुँह तऽ हम भेजने रहियै। आ ए, उहे तू हमरा भात में दऽ कऽ खुआ देले गे।